हेलो, जय श्री कृष्णा, राधे राधे। केहन छी अहाँ सब? आशा है जे बहुत बढ़िया हेबै। तऽ भातृ द्वितीया के बहुत बहुत शुभकामना एवं बधाई। तऽ आइ देखियौ भातृ द्वितीया के अरिपन पड़ि रहल छै, तऽ केहन लागत से अहाँ सब कमेंट बॉक्स में जरूर कहबै। और वीडियो पोस्ट करैमे कनिक लेट भऽ गेल, वीडियो ई सवेरेके छै। और हमर बच्चा सब भातृ द्वितीया मनेलखिन हँ, हम नहि मना पेलहुँ एहिबेर, किया तऽ हमर भाइ तब समय तऽ नहि पॉसिबल भऽ पाबै छै, तऽ ताहि दुआरे हमर बौआ सब मनेलक हँ, तऽ हमरा बहुत नीक लागल। तऽ सोचलहुँ हम अपन फैमिलीसँ अपन फ्रेंड सबके बीचमे यूट्यूबपर देबै, जाहिसँ कि सब देख पेथिन। आओर हमर बौआ सबके अहाँ सब बेसीसँ बेसी आशीर्वाद देबै आओर बहुत आगू बढ़ै से अहाँ सब आशीर्वाद देबै, इएह भगवतीसँ हमसब कामना कऽ रहल छी। आशा है जे अहाँके ई वीडियो जरूर नीक लागत, आओर नीक लागत तऽ हम अहाँ सबके लेल बढ़िआँसँ बढ़िआँ वीडियो बनाबैके कोशिश करबै। तऽ अहाँ सब जरूर वीडियोके फुल वॉच करब आओर बेसीसँ बेसी शेयर कऽ देबै, आओर बहुत नीक अगर लागल हुए तऽ सब्सक्राइब जरूर कऽ देबै। जल्दी कर भाई, मेरा पैर दर्द दे रहा है। धूप लग रहा है क्या? इधर देख, पैर दर्द दे रहा है। तू देख दिव्वी इधर, उधर उधर बैठ, शांति से बैठ। जमुना नतैया जाम के, हम नतै छी अविनाश भैया के। साँप ने काटी हन, बाघ ने खई हन, गंगा जमुना सन के औरदा होई हन। नमस्ते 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 नमस्ते, नमस्ते नमस्ते। अब हाँ, 5 बार होता है ना? तीसरा बार करना, 3 बार होता है। ये सब कोई बात हुआ? कैसे कहाँ से शेर आएगा मेरे को खाने के लिए? कुछ भी बोलती है भाई। शेर नहीं, सांप। ए ए ए हाँ, बोल। जमुना नतैया जाम के, हम न दै छी अपन भैया के। साँप ने काटी हन, बाघ ने खई हन, आ गंगा जमुना सन के औरदा होई हन हमर भैया के। नमस्ते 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 नमस्ते। तीसरा बार का पान रखता नहीं, इसको इस पे देना, कपड़ा पे। खाने को आया क्या? नहीं नहीं नहीं, हाथ हाथ में ले। हाँ, तुम अपना ये आंचल में ले ऐसे। ए मैं कपड़ा गंदा हो दूसरा जाएगा। फ्रॉक पहन लेती ना। ले, आंचल ले। अच्छा, thank you. अब इसको माथा पे ऐसे करके आशीर्वाद दो। ए ले आशीर्वाद। नहीं नहीं नहीं, ये ले, इधर हाथ धो रहा है। ले ये गिफ्ट पकड़ा दे। ले दीदी अपना। Thank you मेरा भैया, thank. अब भैया को प्रणाम करो। प्रणाम भी करना पड़ता है ऐसा लोग को। प्रणाम कर। मेरा भैया आया। चलो खड़ा फोटो खींचेंगे। चलो। आशा है जे वीडियो अहाँके जरूर नीक लागल है, तो छोटा सा प्यारा सा एगो कमेंट जरूर करब। मिलै छी नेक्स्ट वीडियो में, बाय बाय।